आइ हम हरितालिका व्रतके कथा कहै छी अहाँ सबके। एक दिन महादेव पार्वती दुनू गोटा कैलाश शिखर पर बैसल रहै। पार्वती माता पुछलखिन महादेवसँ, हे महेश्वर, हे ईश्वर, अहाँ हमरा अपन महिमा किछु कहू, अपन व्रतके पूजाके किछु विधान अहाँ हमरा कहू जे केलासँ मनुष्य कमसँ कम केलासँ पापसँ मुक्त भऽ जायत आ शिवलोक प्राप्त करत। एहिपर महादेव प्रसन्न भऽ गेला। जखने पुण्यके नाम केओ करैए कि पूजा करैए कि किछु ओकर चर्चो करैए तऽ देवता प्रसन्न भऽ जाइ छथिन। महादेव बड़ा प्रसन्न भऽ गेलखिन, कहलखिन हे सुमुखी, हमरा बड्ड मोन प्रसन्न भेल जे अहाँ हमरासँ पुछलहुँ हेँ ई बात। जँ पुछलहुँ हेँ तऽ हम अहाँके कहै छी, अहाँ मोन ध्यान दऽ कऽ मोन चितसँ सुनू, हम अहाँके कहि रहल छी। पूर्व जन्ममे अहाँ बाल्य अवस्थामे तप करै छलहुँ हेँ हमरा प्राप्त करऽके लेल। से अहाँ कोना कऽ तप केलहुँ से हम अहाँके विवरणमे कहि रहल छी। तऽ जेना ताराके बीचमे चन्द्रमा, ग्रहके बीचमे सूर्य, वर्णमे ब्राह्मण, वेदमे महाभारत, देवतामे विष्णु प्रसिद्ध छथि, तहिना पुराणमे या सबमे ई जे अछि व्रतमे से ई हरितालिकाके जे अछि पूजा तीजके से बहुत महान मानल गेल अछि। तऽ कहलखिन हे ईश्वर, अहाँ हमरा कहू जे कोन तरहेँ हम केने छलहुँ से। ताहिपर महादेव कहलखिन जे अहाँ बाल्य अवस्थामे तप करै छलहुँ हेँ हमरा प्राप्त करऽके लेल। अहाँ चलि गेलहुँ जङ्गलमे, अहाँ जङ्गलमे जा कऽ ओतऽ तप करै छलहुँ तऽ अहाँके पिता अहाँके एसगर नहि जाय देलथि। एकटा अहाँके सखी रहथि अहाँके सङ्गमे, अहाँ ओतऽ तप करै छलहुँ। नीचाँ मुँह कऽ कऽ धुआँ पिबैत अहाँ लाखों वर्ष तक तप केलहुँ। तकर बाद सुखायल पात खा कऽ अहाँ रहै छलहुँ, तैँ अहाँके नाम अपर्णा पड़ल। बादमे ओहो पातके अहाँ त्याग कऽ देलहुँ, हवा पीब कऽ अहाँ तप करै छलहुँ। ई तपस्या देख कऽ अहाँके पिता बड़ा रहै छलथि हेँ एकदमसँ जे ई एहन जे हमर बेटी छथि तिनका हम किनका हाथमे कऽ देबनि। ई सुनि कऽ इम्हर विष्णु भगवान नारद जीके पठेलखिन जे अहाँ जाउ आ हुनका पिता जे हिमाचल छथिन, हिमाचल, हुनका जाकऽ पार्वतीके पिताके कहियौन गऽ जे ओ सुयोग्य जे कनिआँ छनि हुनकर, तऽ सुयोग्य बेटी सुयोग्ये आदमीके हाथमे देबाक चाही, तैँ ओ बेटी ओ हमरा दऽ देती। तऽ नारद जी एलखिन, आबि कऽ हिनका प्रणाम केलखिन, कहलखिन हे महाभाग, हम अहाँके ओतऽ आयल छी, हमरा भगवानके दूत बुझू, अहाँ भगवान पठेने छथि। कहलनि हेँ एना एना जे सुयोग्य जे बेटी छनि हुनका से सुयोग्ये आदमीके हाथमे देबाक चाही, ओ बेटी ओ हमरा दऽ देता। तऽ ई हिमालय कहलखिन हमरासँ जे जाचना करैए तकरा हम वापस नहि दए दै छियै। जहन विष्णु भगवान अहाँके पठेलनि हेँ तऽ हम हुनका अहाँके वापस नहि जाय देब, हम ई बेटी लऽ कऽ हुनका दऽ देबनि विष्णुके। कहि दियौन तऽ अहाँ। नारद आबि कऽ कहलखिन भगवानके। इम्हर भगवान अपन कहलखिन आब अहाँ तैयारी करू बियाहके। ओ आज्ञा दऽ देलनि हेँ, कहलनि हेँ जे हँ हम दऽ देबनि बेटी, हम दऽ देबनि हुनका, हुनके सङ्गे बियाह करा देबनि। इम्हर पार्वतीके पता लगलनि आ एक बेरके सब दिनके हुनका देखऽ लए हिमाचल जाइ छलखिन जे पार्वती तपस्या करै छलखिन ततऽ। तऽ पार्वतीके जहाँ पता लगलनि कि बहुत दुखित भऽ गेलथि जे हम जे करै छलहुँ हँ तकर ठामे विपरीत भऽ गेल, ब्रह्मा कऽ देलनि, एहन बात तऽ नहि होबक चाही। प्रदोष कालके समय छलैए, पार्वती बहुत चिन्तित छलथि, दुखी छलथि। तऽ सङ्गमे जे सखी रहथिन, आली हुनकर नाम रहनि, ओ हुनका कहलखिन कि हे पार्वती, अहाँ तऽ आइ बड़ चिन्तित लागि रहल छी, कोन बात एहन छै जे अहाँ एतेक दुखी छी? हमरासँ जे हैत हम ओहि बातसँ अहाँके मुक्त करायब, हमरा कहू अहाँ। तखन ओ कहलखिन जे देखू, हमर पिता जे छथि, हम तऽ भगवान शिव लए तपस्या कऽ रहल छी आ ई विष्णु भगवानसँ हमर बियाह कराबऽ लए छथि, हम तैँ एतेक दुखी छी। कहलखिन एहि लए कोन छै, चलू ततऽ चलि जायब अपना सब, जे अहाँके पिता जे एता एतऽ तऽ हुनका भेटबे नहि करबनि हमसब। आ अहाँके जे मोनमे अछि अहाँ तही तपस्यामे रहू आ चलू एतऽसँ। तऽ ई चलि कऽ पार्वतीके लऽ कऽ ओ सखी जे रहथिन चलि एलखिन हिमालयके कन्द्रामे। ओतऽ ततेक सुन्दर गङ्गाके धार बहै छलै जे सुशोभित लगै छलै ओहिठाम दिव्य स्थान। ओहिठाम आबि कऽ पार्वती ओकर काते काते गङ्गाके काते काते ओ सखीके सङ्गे चलै छलै। चलि कऽ ओ अपन ओतऽ रहथि। ताबत एतऽ हिमालय एलखिन देखऽ लए पार्वतीके, सब दिन एक दिनके देखऽ अबै छलखिन हेँ। देखलखिन तऽ एतऽ पार्वती नहि कि हिनका लगलनि जेना दाँती लागि गेलनि तेना खसि पड़लै। तऽ अचेत भऽ कऽ लोकसभ दौड़ल चारू कातसँ, की भेल? आ तऽ हमर बेटीके बाघ सिंह खा लेलक कि साँपसँ डँसल गेलै कि केओ अपहरण कऽ कऽ लऽ गेल, हमर पार्वती ओतऽ नहि छथि। एकदम बेचैन भऽ कऽ कानऽ लगलथि। सभ लोकसभ आयल, हिनका होश करेलक। तहन ई ताकऽ लगलखिन माताके, पार्वती बेटीके ताकैत ताकैत चलि गेलखिन ओतऽ। तावत की भेल तऽ ओही बीचमे जहन पार्वती ओतऽ टहलै छलखिन हेँ सखीके सङ्गे, तऽ ओहि दिन भादव मासके शुक्ल पक्षके तृतीया तिथि छलैए। ई तिथि जे छै से बहुत महान मानल गेल अछि, पावन तिथि अछि। तऽ ओहि दिन पार्वती शंकर कहै छथिन महादेव पार्वतीके जे ओहि दिन अहाँ गौरी शंकरके मूर्ति बनेलहुँ। तऽ ओतऽ माटि कतऽसँ अबितनि? तऽ बालूके रेतीसँ मूर्ति बनेलखिन आ सोलहो श्रृंगार करा कऽ अहाँ शंकर पार्वतीके ओहिठाम पूजा केलहुँ। गंगाके किनारमे स्नान कऽ कऽ गौरी शिखर जे छै ओकरे बगलमे अहाँ स्नान केलहुँ। स्नान कऽ कऽ ओतऽ पूजा हमर केलहुँ आ भरि राति अहाँ गान बजान कऽ कऽ कंदमूल प्रसादी जे भेल से अहाँ चढ़ा कऽ हमरा आ भरि राति अहाँ एकदम जागरण केलहुँ। अहाँ पानिओ नहि घोरलहुँ, निराधार व्रत अहाँ केने छलहुँ। ई अहाँके जे हम तप देखलहुँ आ एहि तरहक पूजा देखलहुँ, हमर आसन डोलि गेल। हमर आसन जे डोलि गेल तऽ हम ओतऽ जा कऽ अहाँके प्रगट दर्शन देलहुँ, प्रत्यक्ष प्रगट भऽ कऽ। तऽ अहाँके हम कहलहुँ जे हे पार्वती, अहाँ किया एहन घोर तप कऽ रहल छी? आ तऽ अहाँ हमर स्वामी बनू, एहि लए हम एहन तप कऽ रहल छी। तऽ से जे अहाँ कहलहुँ तऽ हम अहाँके तथास्तु कहि देलहुँ जे हँ, अहाँके बातके वचनके एकदम पूरा हैत अहाँके मनोकामना, जे लए अहाँ तप केलहुँ से अहाँके पूरा हैत। से कहि कऽ हम चलि एलहुँ, अहाँ प्रसन्न भऽ गेलहुँ। तहन जहन प्रात भेलै तहन अहाँ से हमर विसर्जन केलहुँ पूजाके, आ ओ जे रहए पूजा केलहा सभके गङ्गामे प्रवाह केलहुँ आ कन्दमूल लऽ कऽ अहाँ पारना केलहुँ। एतबामे अहाँके पिता अहाँके तकैत तकैत पहुँचलथि ओतऽ आ भरि राति जे अहाँ पूजा जागरण केने रही से अहाँ पेटकान दऽ कऽ गङ्गाके बाल पर ओतऽ पड़ल छलहुँ हँ सखीके सङ्गे। तऽ हिमाचल जे ओतऽ पहुँच गेलथि गङ्गाके किनारमे तऽ अहाँके देखलनि, कहलनि हे पार्वती, अहाँ किया एतऽ चलि एलहुँ सघन वनमे? एतऽ अहाँ किया चलि एलहुँ कन्दरामे? आ तऽ हम जे सोचने रही तकर अहाँ विपरीत करै छलहुँ हँ। भगवानके सङ्गे हमर बियाह कहै छलहुँ हँ विष्णुके सङ्गे करा देब, हम तैँ ओतऽसँ एतऽ चलि एलहुँ हँ। हमरा साक्षात भगवान आइ दर्शन देलनि हेँ, शिव कहलनि हेँ जे हम अहाँसँ बियाह करब। हिमालय हँसऽ लगलखिन, पकड़ि कऽ हुनका दुलार केलखिन, कहलखिन हेँ पार्वतीके जे आब अहाँ तहन चलू घर, अहाँके मनोकामना भऽ गेल पूरा, चलू अहाँके जे कहलनि हेँ भगवान तऽ शिवेके सङ्गे अहाँके बियाह हैत। तहन ओतऽसँ ई ओकरा सङ्गे सङ्गे हुनका पिताके सङ्गे सङ्गे एलखिन हँ अपना भवन। तऽ आलीके सती जे आलीके सङ्गे जे ओतऽसँ ई हरण भऽ कऽ चलि एलखिन हँ गंगा किनारमे, तैँ हरितालिका व्रतके नाम पड़लैए आ तीज सेहो कहै छै तृतीयाके होइ छै। तैँ तऽ एहि तरहे अहाँ पूजा केलहुँ पूर्व जन्ममे तऽ अहाँ हमरा प्राप्त केलहुँ। तऽ अहाँ धोखासँ जे पूजा केलहुँ ओहि दिन तऽ हम अहाँके स्वामी भेलहुँ। तऽ एखनो जे केओ एकदम विधिपूर्वक पूजा करत, नव साड़ी पहिर कऽ, लहठी पहिर कऽ, सोलहो श्रृंगार कऽ कऽ पतिके सङ्ग ई कथा सुनऽके चाही, पूजा करऽके चाही। एहि बात ई सधवा स्त्रीके आ कुमारि जे करै छथि हुनका मन इच्छित वर भेटै छथिन। ताहि तरहेँ सोलहो श्रृंगार कऽ कऽ पूजा करक चाही। शंकर पार्वतीके मूर्ति ओतऽ राखक चाही। पार्वतीके सोलहो श्रृंगार ओतऽ राखल रहनि, हमर सभटा रहए। एहि तरहे जे केओ पूजा करै छथि तिनका सब सुख भोगि कऽ सौभाग्यवती पुत्रवती रहैत ओ शिवलोक अन्तमे प्राप्त करै छथि। आ एहिमे लिखल छै जे केओ एहिके दिन तृतीयाके दिन अन्न ग्रहण करैए तकर तऽ जे नहि व्रत करै छथि तिनका जे हम अशुभ सब अशुभ बात सब मुँहसँ कहब तऽ खराब लगतै। तैँ बुझि जाउ अहाँ ओहिमे खाली लिखल छै ओतबा दूर जे खराब खराब से सब होइ छै जे ओहि दिन ग्रहण करैए अन्न तकरा। तऽ से कहै छथिन भगवान शिव कहै छथिन पार्वतीसँ एहि व्रतके एहन महिमा छै जे एकर कथा जे केओ पढ़ै छथि जे सुनै छथि जे सुनाबै छथि हुनका अश्वमेध यज्ञ केलाके फल होइ छनि। तैँ ई जे छै व्रत जे छै से बहुत महान गेल मानल गेलैए। इएह भेल अहाँके हरितालिका व्रतके कथा।